मानव बड़ जतन करिए आ कतनो देवी देवता ओझा गुनी डॉक्टर वैद्य भक्ता पजियार लग जाइए, ओकरा दुख के कोनो गुंजाइश नहीं होइए। होइयो। आ जाय दिना ओहि मानव पर भगवान की दया दृष्टि होइए, दया खुल जाइए, तो जे नहियो कुछ जाने है, अगर वो झूठो से अहाँ के कह दे जे ई वचन अहाँ के पूरा भए जेतै, ओकरे वचन भगवान पूरा कर दिए। लेकिन मानव दाय my बाबू भैया के बात सुन के मन की भावना छोड़ा के लिए, छोड़ावे के लिए जी नगरी नगरी द्वार द्वार शहर शहर जाइए विचार करिए। आ हीरामती के लिए भगवान विमुख रहे। आ हीरामती कोन एहन ओझा होते जे नहीं गेल होते, कोन एहन डॉक्टर होते शहर में जे नहीं गेल होते, कोन एहन भक्ता बाबा नहीं होते जे हीरामती डाली ला कर नहीं गेल होते। आ कोन एहन भक्ति होते जे हीरामती नहीं केने होते। लेकिन ऊपर वाले विमुख रहे तो भक्तिये करके कोन फायदा मिलती, कोनो फायदा नहीं।